आब की करै छै। कते गाड़ी छै। ठीक छै देवर जी, आबू। कहलियै चंदा नहीं मिलता हमारा कबरी। चंदा मिलते ने भाईजी, जाके पूछो ने घर घुसना से, जाके घर में घुसल लियो। काम धंधा करे छै नहीं ने, रोज हमरा ई एक छीटा के पत्ता बांस से, बांस के बाड़ी में घर बना के एक छीटा के पत्ता बहरा पड़े। सहिए बात छै। तऽ बड़ा कष्ट काटे चला भैया, झाड़ू मारै छियै भोरे भोर ने? ढांग पीट लागले टूट जाए। ओ अच्छा, चलू तऽ भैया से पूछै छियै तब। भैया, चल भैया। हाँ बुआ, ठीक छै, बोल। कहलियै अबरी चंदा नहीं मिलता सरस्वती पूजा के? चंदा? कोन चंदा बुआ रे? केना है चंदा? सरस्वती पूजा के मालूम नहीं छ? तो जाके हो जाइ छौ, देखी ना इना ओकरे से जाके मांगी ना, की कहाँ दै छौ ओकरे पता है। तो हम नहीं जानै छी चंदा केना के छै, बुझै केना के दिया। ओकरे दिअ पड़तै? हाँ, ओकरे दिया पड़तौ, ओकरे से पूछी के जाके ओकरे से दे। तू की करै छ? हमरा ई सब चीज नहीं छै पता, कहिया की छियै नहीं छियै। तू साफ पुरुखे चप्पर छ ने? हमरा ई सब चीज से मतलब नहीं रहै छै भौजी बुआ। कोनो भौजी कोनो खराब नहीं कलके, गाजा भांग पिए या मचान पर पड़ल रहे या, ई बात ठीके कलके भौजी। चलो भैया। ए भाभी। हाँ बोलो भैया, तो अहाँके नाम कहलक चंदा दै लए। ओकरा नहि कहलियै हमे कतऽ देबै। की करब भौजी, आप दए दिअ ने। हमही जाइ छियै कमबै लए। आब की करबै, कहै छै हम मुरुख चप्पट आदमी, हम बुझिते नहि छियै, तऽ आब अहें देखलियै, भैयो कहलकै हमरा के बारे में मालूमे नहीं छै सरस्वती पूजा की होइ छै, तऽ आब हमे कतऽ दिन हे भाई एले रहै, हमरा देलकै रहे 200 टाका के बहिन, देखै छी तऽ हाथ यार छुच्छे छै, खाली छै, तऽ चूड़ी आर पीन दिए। एतबे अथी है यौ, दए दियौ। लिअ भाई, हमर भाई एले रहै तऽ देलकै रहै, देखै ला छी भाई, हाथ यार अच्छा छुच्छे इएह छै, देखै छियै। इएह 200 टका देलियै ने, बहुत बोले सरस्वती महारानी। एक आब डबल है। देरी क्या तऽ अहाँके भाय जे छै ने, अहाँके 401 टका देतै अगिला बेर, की बुझै छियै? के के देलको? देखै छियौ, ओहिमे सबके नाम आयल छौ। ओहिमे देखै छियौ संजय दोस्त के नाम नहि छौ। उ नहि देलको चंदा? नहि देलकै। यार, ई गलत बात। चल तऽ चाचा से पूछै, चचो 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 के नाम लेके बचल लिस्ट में। चल जा। चंदा देना पड़ेगा ना आपको भी। फिर से आ गए रे बाबा, इधर जहर खाने का पैसा नहीं है तो जा रे। काका हो, ठीक छ ने? देख, दोस्त संजय दोस्त जे छौ, जाइ छौ छोरा से कए दिन से बार बार कहलहुँ चंदा लै, चंदा नहि दै छौ। ठीक, आइ काल्हि आइ काल्हि करै छौ, छोरा से कुछ अनसन कहि दै छै। की करू बाबू, हमरा बुझियो तू एटा सरस्वती पूजा चंदा दए देबाक चाही। आ जे देख जोड़ै छै से मानि लिअ, एहिमे कोनो बाइन छै जे एके दहऽ नहि एके दहऽ साहुरा मदद छै। तू हो चंदा ले रहो। कते हो बाबू? यदि 201 टका लागले है। ठीक छै, आइए। हाँ तो सर जी, आप पढ़ा रहे हैं? लोग हैं यहाँ पे पढ़ा रहे हैं। सर जी, पढ़ाबै छियै? कथी काम था, क्या अथी? काम रहे सर, यहाँ ने सरस्वती पूजा आबि रहल छै ने, ओकर चंदा तसली लायल रहियै हमरा आरके, सब दए देलकै ये ने। कतेक लै? अहाँ बचल छी। कते? 551 टका लागलै ये। अरे, 551 टका लेबै चंदा? हाँ। सर, अरे तऽ नहि तऽ बहुत महंगा आब पड़ै छै यौ। अरे, तऽ महंगाई देखै छियै ने कते बढ़ि रहल छै, नहि देखै छियै सेहो सब? की करबै? कनि मनि कम बेस कए के, गरीब आदमी छियै, चंदा ओते के पर। आब अहाँके जे हिंसा यऽ दए दी, देखै छियै। ओ तऽ लगे बहुत हम एकर अथी छियै, फैन छियै, बुझलियै? दियौ, आब आबि रहल छै 22 जनवरी के, ओहो उद्घाटन छै, ओतौ जायके छै अपना आरके। अच्छा, देबे करबै, ठीक छै। 101 टका फिलहाल लए लिअ ने, ओकर बाद तऽ अच्छा छेबे ने ठीके छै, करबै। जे बकाया बचत ओ दए देबै अहाँ, लाबू। लेकिन एक एक रुपया चेंज तऽ नहि छै, तऽ लए लेब बादमे, 101 लेकिन कए दिअ। अच्छा, ठीक छै। अपने नाम जसे ने लिखै छियै? हँ, अपने नाम। हँ, जानते ठीक। तऽ छियै, सब भाय लोग जानै छै। ठीके छै। लिअ, कए दिअ पर लेकिन